ए मोड़ ले मोड़ ले मोड़ ले गुरुजी ब्रेक लिया ब्रेक लिया ब्रेक लिया बाप रे धन हुआ बतौआ रे अरे बियाह में गाड़ी दै छौ मोरे लाबै छी रोड पर बाप रे बाप साइडो पे साइडो ने पूछै छै गाड़ी चढ़ै छै कि दीवाना मिल जाइ छै गुरु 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 बाप रे बाप मर गेलै गो। ई तऽ बच गेली नानी खर जितिया पाबनि करने रह बच गेली बड़का गाड़ी वाला सब अखनी। मोटरसाइकिल उठा पहिले। मोटरसाइकिल उठा। टांग टूट गेलै। ए ए पकड़ रे ओ गुरुजी, ए पकड़ रे मोटरसाइकिल पे चढ़ा ए बेटा बेटा। रुको रुको रुको। बेटा। ले उठ उठ उठ। ए चढ़ा दे उठ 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 उठ। ए गुरुजी हमरा पकड़ दियो अखनी बाप का। टांग टूट गेलै हमर। ए बैठ बैठ नहीं पकड़। रुको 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 रुको। ए बैठ रे भाई द्वारा कहै छै रास्ता रास्ता गाड़ी चलबै ला। ए चल बैठ जा। टांग उठा। एकरा हॉस्पिटल छोड़ने जा का एहि दुआरे कहै छी अस्थिर से गाड़ी चलाओ, कंट्रोल में गाड़ी चलाओ, गाड़ी अपन साइड दे के चलू। गुरुजी एनी आओ। आय अगर ब्रेक ठाम के ठाम नहीं लेती तो दोनों छोड़ा छोड़ी पिस्ता बन जेती ना। पूरे पापड़ छलै। आइ काल्हि के नया उम्र के छौड़ा छौड़ी सब मोटरसाइकिल के हेलीकॉप्टर बुझि लै छै आ हेलीकॉप्टर बुझबी तऽ अहिना दशा हेतौ। ताहि दुआरे संयमतासँ गाड़ी चला, नहि तऽ अल्प आयुमे जान जेतौ। संयमतासँ गाड़ी चला। देखिए मोटरोसाइकिल चढ़ल रहे, हेलमेट लगेने रहे। हेलमेट नहि लगेने रहै। जेना लगै छै एकरा बाप के रोड रह। चलू गुरुजी बचि गेलै बचि गेलै, जान बचल लाख रुपया। चलू बाप रे बाप, बल्ला बल्ला बल्ला।